समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम अहाँ सब सङ्गे शेयर करब तिलके तिलबा बनेनाइ। तऽ ओना तऽ सब कोइ तिलके तिलबा बनेनाइ जनिते छथिन, लेकिन तैयो किछु बिगनर्स छथिन जिनका तिलबा ओतेक बढ़िआँसँ नहि बनि पाबै छनि, तऽ हम ओहि सबके लेल ई तिल रेसिपी जे छै से अहाँ सब सङ्गे शेयर कऽ रहल छी। एहिठाम उजरा तिलके हम बनायब, तऽ जतेक हम उजरा तिल लेबै तकर आधा हम गुड़ लेबै। तऽ हम एहिठमा 200 ग्राम उजरा तिल लेने छियै, तऽ 100 ग्राम गुड़ लेने छियै। गुड़के कनि चूरि लेबै ताकि जे छै एकरा जखन हम एकर पाग बनेबै तऽ इजी हेतै, जल्दी घुलि जेतै आओर कम गैस खर्चामे पाग बनत। तऽ ईसब चीजके कनि ध्यान राखऽ पड़ै छै। आब सबसँ पहिले तिलके भूजि लेबै। तऽ कनि मोटगर कड़ाही लिअ आ ओहिमे जे छै से तिलके भुजियौ। तऽ पहिले अहाँ लोहियाके गरम कऽ लिअ, ओकर बाद जे छै से गैसके लो मीडियम फ्लेमपर कऽ दियौ आ एकरा कंटिन्यू चलबैत रहियौ, छोड़ियौ नहि, नहि तऽ नीचाँसँ लागि जायत। एकरा कंटिन्यू चलबैत जहिना एकर कलर चेंज भऽ जायत तऽ देखबै अहाँके बीच बीचमे ई पटपट पटपट करऽ लागत। एकर मतलब छै जे ई भुजेनाइ शुरू भऽ चुकल छै। बढ़िआँसँ जब पटपटाए लागत तऽ एकर कलर बहुत जल्दी चेंज भऽ जेतै। जहिना हल्का कलर चेंज हेतै तऽ हम एकरा निकालि लेबै। एहिठमा देखियौ, आब जे छै से ई पटपटेनाइ शुरू भऽ गेलैए। एकर कलरो अहाँ देख सकै छी जे कनि चेंज भेनाइ शुरू भेलैए। तऽ कनि हम आओर भूजि लेबै, चूँकि हल्का सा एकर ब्राउनी कलर रहबाक चाही। तऽ कनि आओर कंटिन्यू एकरा भुजनाइयो बहुत ध्यान राखऽ पड़ै छै। बढ़िआँसँ भुजायत नहि तऽ टेस्ट नहि आयत बढ़िआँ, लेकिन बेसी भुजा जायत तऽ कनि तिताह भऽ जायत, सेहो होइ छै। ताहि दुआरे जे छै से ध्यान राखऽ पड़ै छै भुजैयोपर। तऽ देखियौ, आब एहिठमा एकरा अहाँ देख सकै छी जे लाइट ब्राउन जकाँ कलर भऽ गेलै, एकर हल्का सा टेस्ट कलर चेंज भऽ गेलै। ई निकाललाके बादो एहिमे कुकिंग प्रोसेस चालू रहै छै, यानि कनि फेर ई एकर कलर आओर कनि गाढ़ भऽ जायत। आब जे बचलहा तिल छै तकरो हम इएह प्रोसेससँ भूजि लेबै। ताहि दुआरे जहिना कनि कलर चेंज हुए अहाँ निकालि लियौ, किया तऽ बेसी कलर चेंज हैत ओ बाहर आबि कऽ सेहो कनि ओकर कलर चेंज भऽ जाइ छै। तऽ एहिठमा देखियौ, इहो जे छै से भुजा गेल छै, तऽ एकरो हम ओहिना थारीमे निकालि लेबै, सङ्गे निकालि लेबै। आब निकाललाके बाद एही लोहियामे हम 3 चम्मच पानि देबै। बेसी पानि नहि देबै, बेसी पानि देबै तऽ पाक बनैमे बेसी टाइम लागत, एहि दुआरे कम पानि दियौ। तऽ 3-4 चम्मच एहिठमा हम मात्र पानि देलियैए। एहिमे गुड़ धऽ देलियै, 100 ग्राम गुड़ लेलियै, चूँकि 200 ग्राम हम एहिठमा तिल लेने छियै। आब एकरा जे छै से अखन तऽ फिलहाल अहाँ हाई फ्लेम कऽ सकै छी, लेकिन एकर बाद जे छै से आगूके प्रोसेस जे छै से ओहो मीडियम फ्लेमे पर करऽ पड़तै। तऽ एहिठाम जब तक गुड़ मेल्ट नहि होइए तब तक हाई फ्लेम पर अहाँ एकरा मेल्ट कऽ लिअ, आ जहिना गुड़ पिघलि जायत तहिना गैसके कनि लो कऽ दियौ। आ लो केलाके बाद एहिमे आब एकरा कंटिन्यू पकबैत रहियौ, तखन तक पकबियौ जब तक कि एकरमे 2टा तार नहि बनऽ लगै। एकटा तार चाशनीसँ नहि हैत, 2टा तार हेबाक चाही। ओना अहाँ चेक कऽ सकै छी, अगर नहि तऽ अहाँ देखबै कि अहाँके चेक करैके जरूरत नहि अछि। अहाँ लोहिया देखियौ, एहिमे जहिना पाग अहाँके छोड़ऽ लागत आ बिल्कुल बताशा जकाँ फ्लफी फ्लफी अहाँके ई पाग बुझाए लागत। देखियौ, आब वएह प्रोसेस ओहिना कंडीशन भऽ गेलै, एकदम फुलल फुलल हल्का भऽ गेलैए। आ देखबै कि लोहिया छोड़ि रहल छै, जहिना हम चलबै छियै तऽ लोहियामे सटै नहि छै, एकर मतलब एकर पाक तैयार भऽ गेलै। आब एहिठमा गैसके पहिले बन्द कऽ दियौ, ओकर बाद एहिमे तिल धऽ दियौ। तिल धऽ कऽ आब एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ गुड़के सङ्गे। देखियौ, बढ़िआँसँ मिक्स भऽ गेल। तऽ आब एहिठमा जहिना ई मिक्स भऽ जायत तऽ एकटा थारी तैयार कऽ लिअ। थारीमे कनि पानि लगा दियौ, खाली पानिसँ पोछि दियौ, ओहिमे पानि रहबाक नहि चाही, खाली पानिसँ पोछि दियौ। एहि थारीमे जे छै से ई तिल निकालि लिअ, जे लोहियावला तिल अइ से तिल जे छै से ओहि थारीमे निकालि लिअ। तऽ देखियौ, एहिठमा हम थारीमे निकालि लेलियै। आब हाथोके कनि पानिसँ पोछि कऽ आ एकरा हथेली पर गोल गोल लड्डू जकाँ बना लिअ। जेना आकार चाही अहाँ ओना बना सकै छी। अहाँ चाहे एना लड्डू जकाँ एकरा बना लिअ, चाहे मुट्ठीमे बान्हि कऽ मुट्ठी जे होइ छै तहूसँ अहाँ बना सकै छी ओवला आकारके। तऽ एहिठमा देखियौ, 2टा लड्डू बनेलियै। आब एकरा जे छै से अहाँ चपटा चपटा बना लियौ, चिक्की जकाँ। देखियौ, हथेली पर गोल केलाके बाद एकरा कनि पेड़ा जकाँ दाबि दियौ, तऽ एना कऽ कऽ गोल भऽ जायत। खायमे बेसी नीक लागै छै, बेसी कुरकुर लागै छै। आब एहिठमा जे छै से अहाँ चाही तऽ पत्ता जकाँ पात जकाँ सेहो बना सकै छी। ई एहिठमा जे छै से घिरनी जकाँ हम बना रहल छी। तऽ चिड़ी बनाउ, फूल बनाउ, पनमा बनाउ, पात बनाउ, जे सब मन हुए एकर अहाँ बना लिअ। लेकिन हँ, ठण्डा भऽ जायत तऽ ई बनाबैमे दिक्कत हैत, ताहि दुआरे घरमे यदि कोनो सदस्य छै तऽ हुनकर हेल्प अहाँ जरूर लऽ लिअ। तऽ देखियौ, एहि तरहसँ सारा तिलबा हम तैयार कऽ चुकल छियै। तऽ हमरा उम्मीद अइ जे एहि तिला संक्रान्तिमे अहाँ सबके एहि वीडियोसँ जरूर हेल्प मिलत। अगर हेल्प कनियो भेटैए तऽ अहाँ कनि हमरा कमेन्टमे लिखब, या कोनो गलती भेल हुए या कोन तरीकासँ अहाँ बनबै छी सेहो कनि कमेन्ट सेक्शनमे जरूर लिखब। हमरा बहुत खुशी होइए जखन अहाँ सबके कमेन्ट्स पढ़ै छी। तऽ तिला संक्रान्तिके बहुत बहुत शुभकामनाके साथ हम एहिठमा वीडियो खत्म करब। एकटा फेर नया वीडियो लऽ कऽ हम आयब, तखन अहाँ सबसँ फेर भेंट मुलाकात हैत। तब तक जय मिथिला, जय मैथिली।